नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। अहाँके हम बता दी, एखन हम आबि रहल छलहुँ हेँ सरिसब पाहीवला ई सड़क अछि और कल्याणपुर कहाबै छै। कल्याणपुरके ई एकटा क्षेत्र हमरा नजरि आयल हँ और बड़ा सुन्दर दृश्य हमरा नजरि आयल हँ। ओ नजरि अहाँके हम देखा रहल छी। देखियौ, गाँवमे भी एहि तरहके किछु किछु प्रयास होइ छै। तऽ हम देखियौ केना कऽ कऽ ईसभ कऽ रहल छथिन कम संसाधनमे। तऽ हम एक बेर चाहबनि हिनको सबके बजेबनि एक बेर। देखियौ, वाह, बहुत बढ़िआँ। जल्दी जल्दी छोटू, अबे। कम संसाधनमे कोना कऽ कऽ ईसभ एतऽ प्रयास कऽ रहल छथिन, एकर एकटा हम अहाँके वीडियो देखा रहल छी। आओर हम चाहब जे हिनका सबके हम बजाबै छियनि, हिनका सबसँ बातोचीत करबै, चूँकि ई संवाद बहुत एहन गाँव तक पहुँचे जतऽ कम संसाधनमे भी ज़्यादासँ ज़्यादा प्रयास भऽ सकै। ओ एकटा सीख एतऽसँ लेल जा सकै छै। देख लियौ अहाँ, देखियौ, हम अहाँके सामनेसँ देखा रहल छी कोना कऽ कऽ ईसभ कोशिश कऽ रहल छथिन। दूटा खूँटा गाड़ल छै आओर ओहिमे जगह जगहपर काँटी ठोकि देने छथिन आओर एकटा पी वी सी पाइप छै आओर किछु गद्दा छै, नीचाँमे किछु माटि भरायल छै आओर तहिना सामनेमे जे छै से अहाँके एतऽ माटि भरायल छै किछु, ताकि जम्पके लेल। देखियौ इम्हर, देखियौ, कोशिश कऽ रहल छथिन, नया नया सीख रहल छथिन इहो आओर नया नया लड़का सब सेहो। देखियौ, jump, long jump, high jump, ईसब प्रैक्टिस कऽ रहल छथिन। हम चाहबनि जे हिनको सबके बजाबी। आउ भैया, 2 मिनट अहाँ सब आउ, सब गोटे आबि जाउ। सब गोटे के बजा ली छियनि। देखियौन हिनका, देखियौन, जम्प मारि रहल छथिन। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। हँ, हिनका सबसँ किछु बातचीत करै छियनि। हमरा लगैए जे वीडियो अहाँ सब देखै छियै आओर ई वीडियो बहुत लोक तक ई बात जाइ छै। तमाम सारा वीडियोज एहन छै जे सोसाइटीके वेलफेयरके लेल आओर एजुकेटेड बनाबैके लेल काज आबै छै। तऽ अहाँ सबके सबसँ पहिने तऽ हम स्वागत करै छी स्टैंड विथ मिथिला पर। धन्यवाद भैया। जी, हम देखलहुँ हेँ एहिठाम बहुत कम संसाधन आओर ई जे जगह छै, कल्याणपुर नाम छै गाम? कल्याणपुर ट्रैक भैया। अच्छा, ठीक छै। अहाँके नाम की भऽ गेल? कमलेश कुमार मंडल भैया। अमलेश कुमार मंडल। आओर ई सब सब अहाँ सबके हँ, इस जते भी छथि, हमर टीम छथि, सब आदमी के हम एतऽ मेहनत करा रहल छियै। हम अपने 2 बेर आर्मीमे एक्सीलेंट मारने छी। अखन फिलहालमे एते भी लड़काके होमगार्डके तैयारी करवा रहल छियै। जते भी अखन होमगार्ड भऽ रहल छै, हाई जम्प, लॉन्ग जम्प, गोला फेंक, सब चीजके तैयारी करवा रहल छियै लड़का सबके। अखन हम आर्मीमे 2-3 बेर एक्सीलेंट मारि कऽ आबि चुकल छी। आइ तक कोनो दौड़ हम फेल नहि भेल छी हम। वाह। हँ, कोनो भी। बहुत पैघ बात छै। देखियौ, की छै ने, हमरा सबके समाजमे जहन एहन एहन लोकसब आबि कऽ एगो पथ प्रशस्त करै लेल तैयार भऽ जेथिन तऽ स्वाभाविक छै। देखियौ, की छै ने, बड़का चीज करै लेल बड़का रिसोर्सेजके तुरन्तमे आओर अति आवश्यक तुरन्त नहि भऽ जाइ छै। जरूरत तऽ छैहे, लेकिन कहैके अभिप्राय ई छै जे एगो मानसिक जे एगो टेम्परामेन्ट छै, ओ एगो सेटल केनाइ बहुत पैघ चीज छै। आओर हमरा अहाँके समाजमे एकटा चीज गौर करैत हेबै जे बच्चा टेंथ पढ़ि लै छै, ट्वेल्थ पढ़ि लै छै, ओहिके बाद तखनो तक ओ खेलकूदमे रहि कऽ गाँवमे अपन समय ग्रेजुएशन तक बर्बाद करैत चलि जाइ छै। तऽ कहीं ने कहीं ओहि सबके चीजमे अहाँ सबके कम्पैरिजन करी तऽ बहुत बढ़िआँ कऽ रहल छी। सबसँ पहिले कनि हमरा ई देखा दिअ, सेटअप एक बेर देखा दिअ, ओहिके बाद विशेष बातचीत करब। केना की बनेने छियै आओर की केना दिमागमे अहाँके आयल? हँ, रोशन जी, बतबियौ, अहाँके नाम की भऽ गेल? रोशन कुमार कर्ण। अच्छा, रोशन कुमार कर्ण। गाम? गाम राजग्राम भऽ गेल। हम कल्याणपुर ट्रैक ट्रैक पर अपन तैयारी कऽ रहल छी। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। तऽ रोशन जी, अहाँ बतबियौ केना अहाँ सबके मोनमे ई चीज आयल आओर केना ई सब शुरू केलियै? एहिके बाद हम एकटा आओर प्रश्न पूछब जे बहुत जरूरी प्रश्न छै। समाजके अन्दरमे अहूँ सबके बारेमे कते लोक कहैत हेतै, की कऽ रहल छै नहि, ई चीज चर्चा हेतै। तऽ एक बेर पहिले ई हमरा समझा दिअ। ई जे बनल, ओ एक दोसरके देख कऽ बनल अइ। इससे पहिले ओ ट्रैकके हम नाम नहि लेब। हमसब गेल छलहुँ एगो ट्रैक पर, तऽ हमसब गेल छलहुँ तऽ ओतुका जे कोच छलथि ने, तऽ हमसब कुदै कुदै जे छलहुँ हेँ, तऽ एगो कोचके ओ बजैके ओ हेबाक चाही जे हम अपन विद्यार्थीके कतेक बढ़िआँसँ पेश आबी। बहुत बिल्कुल। ना कि बेज्जैत करी ओकरा। बिल्कुल। ठीक छै। तऽ ओना हमरा सबके एगो ट्रैक पर भऽ गेल, तऽ फेर हमसब यूट्यूब पर देखलहुँ किछु एहिके बारेमे। तऽ हमसब एतेक तऽ पाइ नहि छलै हमरा सब लग जे बढ़िआँ गद्दाके जोगाड़ कऽ लैतहुँ। तऽ गेलहुँ मधुबनी एगो सजावटवला दोकानसँ। अच्छा हँ एगो फोम आनि कऽ, तऽ वएह फोमके रेट पता केलहुँ। अपन भाईचारा बना कऽ कनि रेट सस्ता कऽ कऽ आ तकर बाद वएह फोमके गद्दा बनेलहुँ हेँ। ओतहि दर्जीके दोकान छलैए, तऽ वएहमे ई कपड़ा देखलियै, ओतहि कपड़ा लऽ लेलहुँ, सुइया धागा लेलहुँ आओर इएह ट्रैक पर आबि कऽ ओहि 2 बजे दुपहरियामे एकरा सी लेलहुँ। वाह, कतेक दिनसँ कऽ रहल छियै? चलू, हमरा सबके 2 महीना भऽ रहल। 2 महीना? 2 महीना। आ एहि ट्रैक पर हम 2016 से कंटिन्यू दौड़ रहल छी, 2016 से 10 साल भऽ गेल हमरा एहिठाम। चलू, हम तऽ चाहब जे ई जगह जे छै से ई किनको निजी छनि? हँ, निजी निजी छनि। छै। अच्छा अच्छा। हँ, ओहो लए हालाँकि किनको आपत्ति नहि छै, ओ जमीन अरे वाला केना हमरा आपत्ति सपोर्ट हेतै? कऽ अहाँ रहल सब अछि। एकरा आबऽ वला समयमे एकर दाम बढ़ा देलियै। ओ अहाँके जमीनदार नहि हमरा पता सपोर्ट कऽ अगर रहल एकरा अछि। कनि कनि साफ सुथरा कऽ देल जाय, ई तऽ ऑलरेडी हुनकर सम्पत्तिके दाम बढ़ि जेतै, बिल्कुल, है ना? बिल्कुल। तऽ अच्छा, एहिमे खुट्टामे की केने छियै? काँटी लगा देने हँ छियै? हँ। पर 2 इंच पर एकरा भैया हमसब काँटी मारने छियै। अच्छा। जेना ककरो 4-6 मारबाक छै या 4 फीट मारबाक छै या 4-10 मारबाक छै, तऽ ओहि हिसाबसँ हमसब अपन सेटिंग कऽ लेने छियै। जेना होमगार्डके बहाली भऽ रहल छै, जे तरीकासँ ओ बहाली लेतै, हमसब ओहि तरीकासँ पूरा व्यवस्था कऽ देने छियै। अच्छा। हँ, अपने पूरा व्यवस्था कऽ देने छियै हमसब। अच्छा, आओर इहो बारेमे बता दिअ। बिल्कुल, अहाँके नाम की भेल? अजय कुमार महतो। अजय कुमार जी, बहुत सुन्दर। अहूँके देखलहुँ हेँ काफी मेहनत कऽ रहल छी, तऽ केना कऽ ई वला सेटिंग केना बनेने छियै आओर कते दूर तक के? लॉन्ग जंप, लॉन्ग जंप हो गेल। एहिपर हम आइ मतलब पहिले ई एनाहिते छलखिन, तकर बाद मिट्टी मिट्टी गिरेलहुँ एहिपर लॉन्ग जंप करे ताकि पैरमे चोट नहि लगे। यहाँके हम 16 फीट से लऽ के 20 फीट तक बनेने छी कूदे लए, 12 फीट से लऽ के। वाह, मैक्सिमम कते तक एतऽ कूदि पाबै छी अहाँ सब? 15-16 पार होइ छै। 15-16 फीट? हँ, 15-16 हमसब वाह। मारि दै छियै। केना कऽ लोक कहै छै जे गाममे सपना वीरान भऽ जाइ छै, गामोमे आँखिमे देखैवला सपना हजारो लाखो युवा छथिन एतऽ, आओर एहि सभटा चीजके कोना कऽ साकार होबाक चाही, अहूँ सब विचार करियौ। देखियौ, कतेक रास एहन सामाजिक प्रोग्राम होइ छै जाहिमे लोक हजारो लाखो रुपैआ देबै लेल तैयार भऽ जाइ छै। अगर ई यूथ सब किछु कऽ रहल छथिन, हम तऽ एतेक जरूर कहब, अहाँसब जरूर हिनको सबके सपोर्ट करी। खास कऽ कऽ ई कल्याणपुरके समीपवर्ती क्षेत्रमे जे रहनिहार छी आओर जे हमर वीडियो देख रहल छी एखन, हुनकासँ ई बात हम जरूर कहब जे अहाँसब हिनका सबके सपोर्ट करियौन, आओर सपोर्ट केना करबनि सेहो अहाँके हमसब वीडियोमे अहाँके बता देब। दोसर बात, आ नाम अहाँके हम मिस कऽ रहल छी, की कहलहुँ हेँ? कमलेश कुमार। कमलेश जी, कमलेश जी। अच्छा, लोक सबके बड़ा सुनैके भेटैत हँ हैत, हँ हँ, की कऽ रहल की छेँ, कऽ रहल बच्चा छै? सबके बर्बाद कऽ रहल छी हँ, या हँ। केना की की चीज एहन? हँ, तऽ जखन कामयाब लोक नहि होइ छै तऽ एना कोइ जे तोरा तोसँ जाके घर पर जाके मीटिंग करै छलै, बादमे जाके देखी फल्लाँ कोटाके नौकरी भऽ गेलौ, तू सब कोनो मेहनतिया छलऽ। जखन हम आर्मीमे जखन दौड़ कऽ मारलहुँ, पास भऽ गेलहुँ, तऽ हमर सब नाम लै छलै। जखन मेडिकलसँ अनफिट भऽ गेलहुँ तऽ हम बाहर भऽ गेलहुँ, हम आ दुनू मित्र हमर संगे मेडिकलसँ बाहर भेल छी। अच्छा, रोशन जी। हँ, रोशन जी एक्सलेंट मारने छथि, चक्कर मैदानमे प्रथम स्थान हिनकर छलनि। वाह। चक्कर मैदानमे जखन हम दुनू बाहर भेलहुँ तऽ कहै छलै ओकर बेटा कोनो कामयाब छै, ओ तऽ सबटा नर्सरीके जड़ि संग घूमै छै। ओहि सबके हमरा समाजमे दूर करबाक अइ 10टा लड़काके लऽ के। वाह। आइ हमरा एकरा सबके देह वर्दी पहिनेबाक छै। बिल्कुल। आइ हमरा नहि भेलै, ओहिसँ नहि मतलब छै, अपन छोट भायके जरूर इच्छा छै हम फौजमे भेज दियै, हमर जे से इच्छा छै, आ बिल्कुल। सबके वर्दी पहिनेबाक छै आओर एकटा होमगार्डके। चीज कहनाम छै, देखियौ, अगर अहाँ ककरो गुरु मानि लेलियै ने तऽ फेर अहाँ समर्पित भऽ जाइ छी आओर फेर अहाँके सक्सेसके एकटा अलग पथ प्रशस्त भऽ जाइ छै। तीनेटा लोक अपन कहल जाइ छै, एकटा स्वयं, एकटा माता पिता आओर दोसर तेसर गुरु। तऽ हम तऽ चाहब कमलेश जी, अहाँ हिनका सबके बहुत नीक प्रतिनिधित्व कऽ रहल छियनि आओर करियौन। बाँकी सहयोग अगर अहाँके कोनो चाही, हमर वीडियो हालाँकि बहुत गोटे तऽ नहि देखै छथि, चूँकि बहुत गोटेके नाच गान पसन्द छनि, हँ, बिल्कुल बिल्कुल, लेकिन जे गोटे देखै छथि से गोटे हमर सबसँ प्रीमियम व्यूअर्स छथि। हुनका सब गोटेके अहाँ सब अपन एगो सहयोगके माध्यम बता सकै छियनि। जे केओ गोटे सहयोग करऽ चाहथिन ओ अहाँ सबके सहयोग कऽ सकै छथि। एक बेर एड्रेस बता दियौन, अपन फोन नंबर बता दियौन, जे कोनो गूगल पे फोन पे नंबर अछि सेहो बता दियौन, जी, जी, जी। ताकि जे केओ सहयोग करता तऽ ई अहाँ सबके ट्रैकके सहयोग हैत, ट्रैक सहयोग, जी, बिल्कुल। ताकि ओ अहाँ सबके ई आगाँ आओर बढ़िआँ कऽ सकिए, ताहिके लेल ई एगो व्यवस्था भऽ सकै। अखन तक फिलहालमे हमरा सबके सहयोगके राशि नहिए कहै छै बेगरता, जे दिन बेगरता हैत तऽ हम जरूर अहाँ सबसँ माँगब। हम युवा सबसँ इएह अहाँके चैनलके माध्यमसँ कहै छी, जते भी लड़का घरपर बैठल छी, किछु ने किछु अपन मेहनत जरूर करू, कतहु ने कतहु ओ हमरा लग आबिके करी या कतहु जाके, पर मेहनत अपन जरूर करू। अहाँके चैनलसँ हम इएह युवाके बता रहल छी। बिल्कुल। अच्छा, समय सारणी की रहै अहाँ सबके? हमरा सबके सुबहमे रहैए 4 बजेसँ लऽ कऽ 7 बजे तक। भोरमे सुबह। 4 से 7? 4 से 7। 5 वाह। से आ 5 बजे से धूपके कारण 5 से लऽ कऽ 7 बजे तक शाममे। शाममे। हँ, कंटिन्यू रहैए हमर सबके टाइम। आ सब गोटे तऽ हमरा लागि रहल छै एके मतलब मेंटेलिटी के, जेना हँ, जेना एगो फौज के होइ छै। अच्छा, ई जे एकटा अग्निवीर वाला छलैया, हँ, हँ। ताहि सबके लऽ कऽ सेहो अहाँ सब कहियो कोशिश केलियै या कोनो तरह के पता? अग्निवीर से हमर ट्रैक अखन लड़का, एकटा लड़का कुछ दिन पहिले हमर सीआरपीएफ में छथि, हमर मित्र, इएह ट्रैक से। परसू खिना हमर एकटा भैयारी बिहार पुलिसके ट्रेनिंगमे जा रहल छथि इएह ट्रैक पर से दौड़के। एकटा हमर भैया अखन अग्निवीरके ट्रेनिंगमे छथि, इएह ट्रैक पर से दौड़के। एकटा CRPF अखन घर पर आयल छथि, छुट्टीमे छथि। बहुत एहन छै कि एहिठाम से जॉब मतलब कहीं ना कहीं अहाँ सब क्रिकेट, फुटबॉल, इम्हर आम्हर के खेल के, मतलब जे एगो खेल एतऽ होइ छै गाँव घर में, ओ कोनो प्रोफेशनल खेल नहि रहै छै, ओ बस टाइम पास खेल होइ छै। तऽ अहाँ सब एकटा ई एगो तैयारी कऽ रहल छी, हम अग्रिम शुभकामनाएं दै छी जे जते गोटे अहाँ सब छी सब गोटे के बढ़िआँ एगो जे छै से प्लेटफॉर्म भेटै, बढ़िआँ एगो पोस्ट भेटै, ताकि एहि समाजके पुनः बदलावके लेल। देखियौ की छै, आदमी बच्चा जे छै से टेंथ ट्वेल्थ कऽ कऽ ग्रेजुएशन कऽ कऽ चलि जाइ छै शहर, ओ गामके गारि पढ़ै छै बादमे आबि कऽ। हँ, ज्यादातर लोकके हम देखलियै, हम सबके नहि कहै छी, लगभग ज्यादातर युवा ई कहै छथिन जे गाँवमे तऽ किछु राखल नहि छै, गाँव एना छै ओना छै, गाँवमे लोक माटि खेतै। तऽ कहीं ने कहीं एहि माटिके कीमत बढ़ाबऽके लेल, एहि समाजके कीमत बढ़ाबऽके लेल नया जेनरेशनके कुदिकऽ आबऽ पड़तै। आओर अहाँसब तऽ जम्प मारिए रहल छियै, तऽ हम चाहब जे अहाँ सब गोटाके बहुत बढ़िआँ जेना जे छै से जे कऽ रहल छी ओहिमे सफलता भेटय। आओर फेर हम भेँट करब कोनो आओर वीडियोमे। अगर किछु आओर एडिशनल कहऽके तऽ अहाँ कहि सकै छी। धन्यवाद भैया, अहाँ बहुत बहुत धन्यवाद अहाँ भैया। चैनल के बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमर एलू हमर टीम के ट्रैक तरफ पर से। आगे हमरा करियापुर ट्रैक आइ के हमर आगे ट्रैक पर बढ़ेलू। पहिल दिन कोनो भैया एल बहुत बहुत हमरा सबसे धन्यवाद। एहन तरह के बात केलक कि अगर कोनो सहयोग हैत हम अहाँके दिल लेल तैयार छी। एहि लेल दिल से धन्यवाद हमर टीम के तरफ से अहाँके भैया। एकटा एकटा जे छै से अहाँ सब एतऽ बैनर सेहो लगायब, अपन ट्रैक के एगो नाम दियौ, जी, आ जखन आबै छी तखने के लेल, ओहिसँ ज्यादा समय के लेल नहि, एगो बैनर छोटका वाला अपन गाँव के एगो ई एगो नया पहल हेतै और अपना सब जुड़ि जेबै, ताकि अहाँ सबके कोनो एहन हमरा सहयोग भऽ पेतै, हम जरूर करबै। फेर भेंट करब कोनो आओर वीडियोमे, ताबे तक के लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिंद। जय हिंद।